नमस्कार, समदिया देख रहल छी अपने लोकनि। हम छी अक्षय। कोलकाता स्थित सामाजिक संस्था मिथिला सेवा ट्रस्ट के तत्वावधान में 100 बर्ख आयोजित होबयवला 2 दिवसीय मिथिला विभूति पर्व समारोह एहि बेर सेहो उल्लासपूर्वक ढंग सँ संपन्न भेल। ई समारोह बागुईआटी जर्दा बगान स्थित बंधु महल क्लब परिसर में आयोजित भेल छल। जानकारी हो जे एतहि कवि कोकिल विद्यापति के प्रतिमा स्थापित अछि, संगहि भव्य शिव मंदिर सेहो अछि। कार्यक्रमक पहिल दिन सामूहिक हनुमान चालीसा पाठ एवं अखंड अष्टजाम संकीर्तनक आयोजन कयल गेल, जकर उद्घाटन प्रसिद्ध समाजसेवी जयप्रकाश नारायण झा कयलनि। एहि सामूहिक हनुमान चालीसा पाठ आ अखंड अष्टजाम संकीर्तन सँ क्षेत्रक माहौल भक्तिमय बनल रहल। समाजक भक्त लोकनि संग मिल कऽ अष्टजाम संकीर्तन कयलनि। तऽ कार्यक्रमक दोसर दिन अर्थात अगिला दिन 19 जनवरी कऽ मैथिलीक महान कवि विद्यापति के स्मृति में मिथिला विभूति पर्व समारोहक आयोजन कयल गेल। कार्यक्रम के उद्घाटन वरिष्ठ शिक्षाविद एवं समाजसेवी भोगेंद्र झा कयलनि। तो ओतहि विशिष्ट अतिथि के रूप में दमदम लोकसभा क्षेत्रक सांसद सौगत राय उपस्थित छलाह। कार्यक्रमक शुरुआत गोसाउनी गीत से भेल, जकर गायन सुश्री स्नेहा झा कयलनि। कार्यक्रम में प्रधान वक्ताक रूप में मैथिली साहित्यकार डॉक्टर अनमोल झा उपस्थित छलथि, जे मातृभाषाक महत्व पर बल देलनि। एकर अतिरिक्त राजा राहट गोपालपुर विधानसभाक विधायक अदिति मुंशी, मेयर परिषद के सदस्य देवराज चक्रवर्ती, 3 नंबर बोरो चेयरपर्सन पियाली सरकार, विशिष्ट समाजसेवी पार्थ सरकार सहित कतेको गण्यमान्य लोकनि उपस्थित छलाह। एहि संबंध में विस्तृत जानकारी दैत मिथिला सेवा ट्रस्ट के संस्थापक चेयरमैन रमाकांत झा कहलनि जे समारोह सँ पूर्व जरूरतमंद लोकनि में कम्बल के वितरण सेहो कयल गेल। ओ कहलनि जे समारोह में साहित्यकार श्री मिथिलेश कुमार झा के बाबू साहेब चौधरी सम्मान सँ सम्मानित कयल गेल, तो ओतहि विशिष्ट समाजसेवी शिवचरण शुक्ल के मिथिला संकीर्तन मंडली सम्मान देल गेल। तऽ कवि एवं गीतकार आ मैथिली मंचक प्रसिद्ध उद्घोषक राम सेवक ठाकुर के जानकी संतत सम्मान देल गेल, तो ओतहि 3 नंबर बोरो चेयरपर्सन प्याली सरकार के मिथि बंग गौरव सम्मान सँ विभूषित कयल गेलनि। समारोहक अंत में सांस्कृतिक कार्यक्रमक आयोजन सेहो कयल गेल, जाहि में मैथिली मिथिलाक ख्याति लब्ध लोक गायक पंडित कुंज बिहारी मिश्र, माधव राय, हेमकांत झा प्यासा आ रचना झा सहित नामचीन कलाकार लोकनि अपन प्रस्तुति सँ माहौल मिथिलामय कयलनि। मिथिलाक सुप्रसिद्ध उद्घोषक रामसेवक ठाकुर सांस्कृतिक कार्यक्रम के संचालन कयलनि। कार्यक्रम के सफल बनेबा में संस्थाक संयोजक शशिकांत झा, सुनील कुमार झा, विजय झा, अमरनाथ मिश्रा, ललन राय, राकेश राय सहित कर्मठ कार्यकर्ता लोकनिक महत्वपूर्ण भूमिका रहल। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। पूरा वीडियो देखबाक लेल धन्यवाद। नमस्कार।